कानि रहल छी, कानि रहल छी। ये के छियै अहाँ? आइ तो कानि कथी रहल छी? ये अहाँ कहि रहल छौ, सुनै नहि छियै? कानि किया रहल छी अहाँ? के छियै अहाँ? हमर ओहि टोला में घर यऽ। ओहि टोला में घर यऽ ते तो कानि कथी रहल छियै? हमर घर वाला हमरा घर से निकालि देलक। घर से निकालि देलक हन? किया? पता नहीं किया नहीं किया, हमरा किछु नहीं पता यऽ। अरे लड़ाई झगड़ा तऽ सब घर में होइत रहै छै ने, तऽ एकर की मतलब छै अहाँ बीच रोड पर आबि कऽ कानैत रहब? जाउ घर पर जाउ। हमरा घर में नहीं रह दैया, सब दिन लड़ाई झगड़ा मारपीट करैया, और ओतबे नहीं तऽ घरो से निकालि देलक। हम कतऽ जाउ कतऽ नहीं, हमरा किछु नहीं समझ में आबैया। अरे घर से की निकालि देलक हन? लड़ाई झगड़ा एनाहिते होइत रहै छै, एकर की मतलब छै अहाँ कतौ आबि कऽ बैठ कऽ बीच रोडे पर कानैत रहब? चलि जाउ घर। नहीं जायब हम, हमरा घर में नहीं रखथिन उ आब। अरे राखि लेता, एनाहिते लड़ाई झगड़ा होइ छै, जाउ घर जाउ। नहीं। अरे जाउ ने अहाँ घर, हम कहि रहल छौ ने, जाउ। हम बात किया नहीं समझै छी? अगर हम घर चलि गेलै तऽ हमरा मारि देथिन। अरे अहाँके हम बात समझि रहल छियै, हम कहाँ कहि रहल छियै अहाँ गलत हेबै, भऽ जाइ छै एहन, मगर अहाँ घर चलि जाउ। बात हमरो बात के अहाँ समझल करू, घर चलि जाउ। अहाँ कतऽ जाइ छियै? हम तऽ उधर जा रहल छियै, टिन्ही टोला इधर जा रहल छी। टिन्ही टोला? हाँ। ओही के कनका पीछे हमर नैहरा है, अहाँ हमरा पर दया करू। नहीं, नहीं, और नहीं। हमरा नैहरा तक कनी नहीं, छोड़ दिअ। नैहरा कते दिन के होइ छै? सासुरे से शादी के बाद आदमी के सासुरे काम दै छै, नैहरा 2-4 दिन के लिए आदमी के काम दै छै ने। नहीं, लेकिन ऐसन दूल्हा हमरा की काम के? नहीं, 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 लड़ाई झगड़ा होते रहै छै, तेकर की मतलब छै अहाँ नैहरा में जाके रहब? जाउ सासुर चलि नहीं, जाउ। अहाँ चलू, हमर बात मान, हमरा नैहर छोड़ दिअ, अब लेबे अयथिन तब हम जायब। नहीं, नहीं, हुनको अगर मूड हल्का शांत हेतै तऽ ओ अपने अहाँके फेर मना लेता। जाउ घर जाउ अहाँ। अगर नहीं विश्वास हुए तऽ हमरा सासुरे चलि के देखू, आ देखियौ कि कते बदमाश छथिन। अरे हमरा नहि अहाँके हम रखथिन। सासुर कथी लए जायब, हम तऽ अपन काम से जा रहल छी ने। अहाँ तऽ ककरो भाइये छियै ने, कि अहाँ सहायता नहि कऽ सकै छी? सहायता? हम अहाँके की सहायता कऽ सकै छी, अहीं कहियौ। अहाँ एतबे सहायता करू कि या तऽ हमरा सासुर वाला जाकऽ छोड़ि दिअ, या तऽ हमरा नैहर ला कऽ छोड़ि दिअ। नैहरा गेला से कोई फायदा नहीं है, चलू सासुर तक अहाँके छोड़ि देब हम, बहुत करब। ठीक छै, चलू। आ हुनको समझा बुझा देबै घरवला के। ठीक। मगर अहाँ एहन काम नहीं करू। ठीक, अहाँ चलू। अहाँ चुप रहू, शांत रहू। बताबू तऽ, आ झूठे नैहरा जायब आ एतऽ जायब, नैहरा कए दिन के लिए होइ छै? की बाजू। बस बस थोड़ा सा आगे चलना, हमर तऽ ससुराल बगले में। इधर एहि साइड? हाँ, यही टोला में छै। ओ। चलू। हे, हे, ई की कर रहल छी अहाँ? पर्स कथी लए घीच रहल छियै? पर्स नहि खींचै छी। तऽ? मोटरसाइकिल पर नहि छी कहियो बैसल, से हमरा डर लागैया। डर? देखियौ तऽ पर्स कते घीच रहल नहि, छियै। नहि, हमरा पकड़े के चाही अहाँ के दे, तऽ ई पकड़ा गेल छलै। हमर देह कथी लए पकड़बै? अहाँ डर शांत से लागैया, बैठू हम ने। कहियो मोटरसाइकिल पर नहि बैसल छी, अहाँ बात मानू। चलू, ठीक छै, यहाँ पर पकड़ि दै छी। हाँ चलू। रोकू, रोकू, रोकू। आब की भेल? आबि गेल। हाँ ये ई तऽ गाछी छै, घर एको कहाँ देखा रहल छै हमरा? गाछी के बगल में आगे तऽ हमर घर छै ना। तऽ गाछी के बगल में घर छै तऽ रास्ता छै, तऽ घर तक छोड़ देतो रे। बीच सुनसान रास्ता में नहीं, रोके की काम? उ- हे, ई के छी? हमर लग लिख देखियौ, के पर्स, ए, मोबाइल, ए, ई के छै? मोबाइल निकाल। ए, अहाँ के रहल छौ, ई के छै? मोबाइल निकालो, मोबाइल। पकड़ने रहू, पकड़ने रहू। अरे छोड़ू ने पहिले। मोबाइल निकालो, हाँ, मोबाइल निकालो, ध्यान से। ए, ई के? अरे छोड़ू ना। मोबाइल निकालो। ए, ई के छै ये? ई के छै? इहे तऽ हमर घर वाला भेलै। घर वाला कहै छियै तऽ हाँ। अहाँ तऽ ओतऽ कहने रहियै जे घर वाला हमरा मारि पीट के भगा देलक हन। अरे पता नहीं, ई सब हमर सबके नाटक छै। नाटक? तब की? ई सब अहाँ आरके नाटक रहियै ये? इधर, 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 इधर आके बात। सीधा मन से चलि जो, न तऽ जानो नहीं बचतौ। किया जान नहीं बचते हैं? हमरा तऽ कहैत रहियै मदद कर दिअ, तो हमरे लूटि लेलियै अहाँ। तोरा पता नहीं हो कि आइ काल्हि मदद करे वाला कते घाटा में जाइ छै। मदद करल जाइ छै। चश्मा देख। बिना अनजान आदमी के जब मदद करबिही इहे सब होइ छै। तोहर नाटक छौ, आब देख हमर नाटक। चल मोबाइल ला। नहीं। मोबाइल ला। नहीं देबो। अब पर्स ये ये उठू ना। उठू ना। ये अहाँ उठू ना। ए, बाप रे, काटे लागलै, भाग। ए, तू कहाँ भागली? पर्स लानी के, पर्स लानी के। ओए, देख। बाप रे बाप, यो सरकार। की कहू? रे एना लड़ाई करबै तब होतै समस्या के हल? अरे हम की लड़ाई करैत रहियै बताबू न। कथी ले झगड़ा होइ छल रे, बतेबै तब ने बुझबै। एगो औरत जे रहे, ओकर मर्दावा रहे। हाँ। बुझि गेलियै? बेचारी देखलियै ओतऽ कानैत रहे। हाँ। बुझि गेलियै? हम उधर से आबैत रहियै, हमरा कहलक घरवला मारलक हन, ई करलक हन, घर से निकालि देलक हन, अहाँ कनि हमर मदद करि दियौ। बुझि गेलियै? मर्दावा मौगी दुनू छलै? नहि नहि, खाली मौगी रहे। बुझि गेलियै? ओ ओ, हाँ। कहलक मदद करि दियौ, तऽ हम सोचलियै भाई कानि रहल छै, हाँ, हाँ। मदद करि दियै। हाँ। बहुत कानैत रहे, बुझि गेलियै? हाँ। ओहिके बाद कहलक, कहलियै चलू अहाँ चलि जाउ, हम की अहाँके छोड़ै लए जायब? तऽ नहि, अहूँके घरमे भाय बहिन सब हेबे करत, कि नहि मदद करबै तऽ केना करबै हेतै? ई सब कहि कऽ हमरा कहलक, तऽ हमहूँ सोचलियै भाय मदद करि दियै। इंसान कोन ककरा नहि मदद करि दै छै। यौ सरकार, अहाँ तऽ फँसि गेल छलहुँ। बुझि गेलियै? बुझलियै। आ ओ मददके चक्करमे हमर मोबाइलो लऽ लेलक, पर्स जे रहै सेहो सब निकालि लेलक। मोबाइलो लऽ लेलक? हँ, मोबाइलो लऽ लेलक। एतऽ आयल, जखने गाड़ी रोकेलक, जखने गाड़ी गाछीमे रोकेलक, हाँ। हमरा तखने शक भऽ गेल जे दुनू कुछ करै। उधरसँ ओकर कोइ मर्दबो आबि गेलै आ कोइ मर्दबा नहि रहै, जकरा दऽ कहैत रहै हमरा घरसँ मारि कऽ भगा देलक हन, ओकर सैये रहै। पाइयो कौड़ी लेलक? पाइयो कौड़ी सरकार, पर्समे 5-7 हजार रुपैआ हेतै सेहो निकालि लेलक, 14 हजारके मोबाइल रहै सेहो निकालि लेलक। यौ सरकार, अहाँ तऽ बहुत बड़ा कानमे फँसि गेल छलहुँ। आँय, एनामे तऽ अहाँके जे है बहुत कुछ लूटि ली। तब ने अनजान आदमीके मदद नहि करैके चाही। लेकिन अहाँ जे ई जंगल झाड़मे किया चलि एलियै? अहाँके तऽ मेन रोड होके ने जाके अरे तऽ चाही। मेने रोड से आबैत रहियै ने, देख रहल छियै गाड़ी एते रोकवा देलकै। गाड़ी रोकवा देला? हँ, गाड़ी रोकवा देलकै। पहिले तऽ ओते पर हमर पर्स लऽ के देखैत रहए, तऽ हल्का शक भेलै, तऽ हम कहलियै नहि भाई, फेर अथी सब कहलक, बहाना बनेलक, तऽ छोड़ि देलियै। एकरा सबके गैंग चलै है, बुझलियै? हँ। ई सब भेलै दोस रेड लाइट, रेड लाइट इलाका नहि होइ है? हँ। ताहि इलाका के लोग सब आकर जे है अगल बगल में बैस गेलै हन, तोरा छुपा के रहै है, बुझलियै? दया डंटा लऽ कऽ आ इएह धंधा करै है। अहीं के नहि, ऐसे पहिले कते आदमी के जे है छीन छपट देलकै हन रुपैआ एहन आ धंधा मोबाइल। करतै तऽ जहिया इमरजेंसी मे रहतै तऽ कोइ मदद कऽ सकै छै? कोइ केना? मदद करतै? विश्वास एहन अगर सबके साथ हुअ लागतै तऽ कोइ मदद करतै? आदमी मरल पड़ल रहतै, जाय वाला देख के जाइत रहतै। इएह सबसे ने कोइ मदद करै के लिए आगे नहि बढ़ै छै। अच्छा, की करबै आब? तऽ यहाँ बचि गेलहुँ बाल बाल। आब तऽ ओहो भागि गेल। आँय, भागि रहितै गेल तब ने मगर ओकरा छोड़बै कुछ नहि कहितियै। हम। बुझि गेलियै ने? हमरो बगलेमे घर छै, छोड़बै नहि, देखे लेबै। ठीक है। कहियो। जाओ जाओ जाओ। हम बचि तऽ गेलहुँ अभी बाल बाल जाइए अहाँ। रहल छियै, मगर छोड़बै ने। बुझि गेलियै ने? ओ तऽ हम सब रहै छियै तऽ लोक सबके कनि से बचाव तऽ देलहुँ। सरकार, अहाँ समय पर आबि गेल रहियै, नहि तऽ पता नहि आरो की की करत रहे। उएह तऽ काज। कहूँ गाड़ियो नहि लऽ लेत रहे। जाउ। देखियौ सब्सक्राइबर बाबू, आइ आइ काल्हि काल्हि आइ काल्हिके युगमे जे है तेहन तेहन जगह है ने कि लड़की सब जे ई धंधा बना कऽ आ ओकरा आगाँ जाकऽ जे लूटि पाटि लै है। देखो तऽ बेचाराके मोबाइल, पर्स, 5-7 हजार रुपैआ कहलकै ओहिमे छलै, सेहो लूटि लेलकै। आइ अपने सबके कहै छी कि हिनका सङ्गे तऽ ई बात भेबे केलै, लेकिन अहूँ सचेत रहू। अनजान जगह पर जे कोइ आदमी रोके, सुनसान जगह पर, तऽ यहाँ जे है जा जानि बुझि कऽ ई सब काज नहि करब, नहि तऽ अहूँ अहिना लुटा जायब जेना ई बेचारा लुटेलै।